प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। कन्या कन्या ये कन्या अरे की करे छे नहीं करे छे थाहे न लागे छे। ए अना सुनू ना अरे की कर छे मोबाइल में कथी कर छे? हम बहुते काल लिए दुआर पर बैठल छी हल्ला कर छी गेट तेट खुगले या कथी करे छे मोबाइल में? कखन लिए यो हमरा कुछो पता नहीं चलल। कमती में एला के बाद त गेट पर से हल्लो करे पड़े छे। अरे हम ओते से हल्ला कर छे कन्या ए कन्या हम कुछो न सुनलिया अहाँ बलोस के हल्ला करे छे। अरे तोरी काम तखनिए से हल्ला कर छे कन्या ए कन्या कोना छे ओता हम ठाड़ छे बैठलिए कने गला तकर बाद एलिए त देखे छे मोबाइल में व्यस्त छिए कता त मन आइ काल्हि उड़ल रहैया। हमर मन कता रहते उड़ल मोबाइल चलबै छलिए तब नै सुनलु त हम एलिए त हमर कोनो मतलब है ना अपने मन जे घर घुस के लिए पुछबो टा नहीं के जाए। अरे हमर घर छिए त हमरा घर आवे के पूछऽ पड़तै। हल्ला त कमती मुकाना पड़तै ना। हल्ला करली अहाँ त अहाँ के त ध्याने नहीं हमरा पर। ध्यान नहीं तब मेरा ध्यान रहता है से त हमरा थाहे न लागे और तेना लगे जहां सीखे पाएगा चल जाए विश्वास नहीं हो। अरे हमें में देखै छलियो अहाँ के फोटो देखै छलु कथि देख फोटो देखै छलियै? हां त काहे कोना छ हमर फोटो चिन्ह अहाँ के फोटो देखियो त ई हमर फोटो कहाँ छियै? ई अहाँ फोटो नै छै हमर फोटो छियै ई अहाँ के फोटो छी हम ओना नै घिचने छलियै वएह फोटो देखै छी ई फोटो। हां ए कने टा के छलियै से बियाह में जे घिचने छलियै से फोटो देखै छी। बियाह में हम ई शर्ट लगेने छलियै। शर्ट लगेने छै कि कोट लगेने छै? ए कोट दिमाग में घुसाई गेल यो। अना सुनू न पहला से हम हल्ला कर छलियै त किया न सुनै छलियै? हमर ध्यान रहे ओइ कोटे पर केना केना के कोट लगेने छै कोन डिजाइन से स्टाइल देने छै केहन स्टाइल दे दे फोटो घिचने छै उ फोटो देखैत रहियै। फोटो देखैत रहियै? हां त लेकिन आइ काल्हि अहाँ के मन सनकले जकाँ रहैया हसमेन जान लागे सिक्का पर चढ़ल मन तहिना या बुझलियै? हम सनकल छै त हां सनकल नै छियै एकोटा बात हमरा आइ काल्हि राखै छै। हां सब कहै छी एना त जाइ छियै ओना कहै छी ई करू त करै छियै उ दोसर काम कतबो एकरा पदबे न कहै छियै आन त करै छै कछारा हमरे उल्टले ई कहै छै केना के काम यौ सुनू न कहै छी। हां की कहै छियै? अहाँ तुरंते जे तमसा जाइ छै तमसेबै न ओतै से हम हल्ला करै छी कन्या ए कन्या कोना गेल छलियै? हमरा त कहने छलियै हम बाहर जाइ छियै बाजार। हां हमरा ले की की लए के एलियै? हम बाजार गेलियै किछो लेलियै नै ओहिना हम गेलियै एकटा काम से कोनो सामान ले हम हमरा लिपस्टिक न नै आब काजला न नै आब चूड़ी न नै आब न नै लिया लिपस्टिक या काजरा आ चूड़ी। हां त लिपस्टिक नै लगाबा संग में को टका छबे न करे आ लिपस्टिक ले छै आ चूड़ी कमाबै छी से टका की करै छै? कमबै छियै सरकारी हमरा तलब आबै छै कोनो से। देखियो केहन जमाना लेके जे अपनो घर एते त पूछऽ पड़तै की अहाँ के विचार। आइ काल्हि देखै छी मन पूरे सिक्का पर चढ़ल यऽ। सिक्का पर चढ़ल छै त हर वक्त मोबाइले में व्यस्त रहै छियै आ गेट तेट जे खुगले छलै से गेट खुगले छलै त की हमरा सटा में कोई दोसर गोड़ा चलि एतियै त अहाँ हर वक्त मोबाइले मने व्यस्त रहै छियै न। दोसर गोड़ा अपने में न चलि अबितै उ त हल्ला करैत अबितियै ओतऽ से गेट खुगले रहतै त नहि एतियै कोई से त सहिए बात कहै छै। गेट खुलल छलै ई हल्ला केलकै त कैसे हम सुनबे नै केलियै। ठीक छै त आब गेट खुलल नै राखबै। हां अपने जे गेल छलियै ओना हां त की भेल हुनका काम भेलै? जाइ छलियै न रास्ता में फोन करलियै हम त उ कहलकै कि नहि हेतै आइ कोनो काम तब हम कहलियै ओना की करबै आब जाइ छियै घरे में। काम नहि भेलै हुनका? हां नहि भेलै फोन करलियै आपस घुरि के चलि एलियै। हां कहलियै जाइ छियै घरे में आराम करबै। अना सुनू न हां कहू न अहाँ के चूड़ी के आनि देलक बहुते नीक यऽ चूड़ी? हां चूड़ी अहाँ त कीन के आनि देने रहियै, बिसरि गेलियै? ए हम ई कीन के आनि देने रहियै। ओहि दिना जे बाजार गेल छलियै हाँ तऽ हमरा ई चूड़ी अहाँ कीन देने रहियै ने। अरे मुट्ठी। कते सुंदर छै। पूरे साड़ी एगो सेटे कीन देने रहियै, साड़ियो कीन देने रहियै, चूड़ी हाँ। कीन देने रहियै। हम ई कीन देने रहियै। तब दोसर के कीन देतै, आब बिसरि जाइ छै। अरे अहाँ तऽ हरदम निगेटिवे सोचैत रहै छियै। अरे अना सुनू न। तब हम कहलहुँ एहने चूड़ी और एक मुट्ठी नेने आयब न। अच्छा ठीक छै, जेबै ना तऽ? आबे। अना सुनू न। हाँ कहू न। हम जाइ छी आब। जाइ छी? हाँ। कतऽ जेबै से? जाइ छियै मनो बाजार दिसन। जाउ हेतै, जाउ हेतै? हेतै, जाउ। लिअ तऽ हम जाइ छी। जाउ। गेट लगा लेब ओतुका। हेतै, हम गेट लगा लै छी, जाउ। अच्छा लिअ जाइ छी। हमरा तऽ एकरा कहुना कऽ पठबैके छलै, हम तऽ एकर फोटो देखै छलियै। यदि ई फोटो देख लेतियै तब तऽ हमरा मारितियै। भनो चलि गेलै, नीक भेलै। आब कखन एतै नहि एतै।